दीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइ के दिन बहुत बढ़िया गीत लऽ कऽ आबि गेल छी कि सुपर से ऊपर गीत लऽ कऽ आबि गेल छी और डीजे पर बजे वाला गीत, ऑर्केस्ट्रा पर हर जगह धूम मचाबै वाला गीत लऽ कऽ आबि गेल छी। और एहि गीत के अहाँ सब जरूर रिकॉर्ड करू और सिंगर छी जरूर एहि गीत के रिकॉर्ड करू और देर नहि करू, कियाकि फटाफट एहि गीत के लिए अहाँ सब कॉन्टैक्ट करू और हमर नंबर अहाँके ऊपर में देखाई देत हैत। और चलू मैटर मैटर सुनाबै से पहले के जे भाई सब बढ़िया बढ़िया कमेंट करिए, सपोर्ट करिए और भाई के नाम लऽ रहल छी, एहि प्रकार नाम अछि। आइके फर्स्ट में अछि अमित कुमार मुखिया। अमित कुमार मुखिया जी लिखने छथि वेरी वेरी नाइस और धन्यवाद दऽ रहल छी। और एहिके बाद अहाँके अछि एस ए एस ऑफिशियल भाई जी लिखने छथि बहुत अच्छा है ये सॉन्ग इंदल भाई। और एहिके बाद अहाँके अछि आर के म्यूजिक ऑफिशियल, ओ भाई जी लिखने छथि सुपर है भाई और दिल से धन्यवाद दै छी आर के म्यूजिक के जे सपोर्ट करैया। और एहिके बाद अहाँके अछि खुशबू म्यूजिकल ग्रुप, ओहि भाईजी लिखने छथि कि बहुत अच्छा है भाई और दिल से धन्यवाद दऽ रहल छी खुशबू ग्रुप के। और एहिके बाद अहाँके अछि B K S entertainment, very very nice Indal Deep ji, ओ भाईजी लिखने छथि धन्यवाद दऽ रहल छी। और एहिके बाद अछि विकास सिंघानिया, विकास सिंघानिया लिखने छथि कि वेरी नाइस। चलो एहिके बाद अछि गीता कुमार, ओ लिखने छथि नाइस यार और दिल से धन्यवाद दऽ रहल छी, बढ़िया। और चलो जकर नाम अगर छूट गया है सबके दिल से धन्यवाद और फ्रेंड के। देखिए ये मैटर है और इसका जो ओरिजिनल म्यूजिक हिंदी है, तूने जो लिया मेरा चुम्मा तो पटना में आग लग गई, वो वाला सॉन्ग है हिंदी, जो आप पोस्टर देखा होगा। देखिए इस तरह मैटर है आपका। फर्स्ट मुखड़ा ये है, धीरे से नाची ले गे छौरी, हाँ हाँ छौरी, धीरे से नाची ले गे छौरी, चोली के बल फीज हो जतो, धीरे से नाची ले गे छौरी, चोली के बल फीज हो जतो, मैनस प्लस जब सटतो, हाँ हाँ सटतो, मैनस प्लस जब सटतो, जवानी तोहर सीज हो जतो, चढ़ल जवानी तोहर उमकल, देखे के छाहुरा सब बमकल, चढ़ल जवानी उमकल, छौरा सब बमकल, सभे जे पीछा छौरी पड़तो, मोबाइल बंद लीकेज हो जतो, धीरे से नाचे ले गे छौरी, चोली के बोल फीज हो जतो। गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत आ जरूर अहाँ सब गीत के लाइक केने हेबै, कमेंट केने हेबै और जरूर सपोर्ट करब और अहाँके सपोर्ट हम करिते आबि रहल छी। और एहने एहने गीत के अहाँ सब संपर्क करू फटाफट और इहो गीत केओ के चाही फटाफट अहाँ कॉन्टैक्ट करू, जे गीत अहाँके फुल कऽ के देल जेतै। बहुत नीक गीत अछि, हर जगह डीजे पर बजे वाला गीत अछि, तऽ अहाँ खुद सुनैए हेबै गीत और जरूर कमेंट करबे करब और लाइक करबे करबै गीत के। और जहाँ तक ओहि चैनल के अहाँ सब फैलाउ, सब्सक्राइब करू और आगाँ बढ़ाउ, सपोर्ट करू, हमहूँ सपोर्ट करिते आबि रहल छी। और चलू ज़्यादा टाइम नहि लेब, फुल वीडियो देखै छी, एहिके लिए दिल से धन्यवाद ऑल फ्रेंड के, लव यू।